बौआ हाँ तोरा दीदी ओहिठाम हम छोड़ि देबौ हाँ हाँ आ हम चलि जेबौ बुझलिही एहि दुआरे जे एहिठामसँ तोहर सेंटर जे छै से नजदीक छौ अच्छा आ हे मन लगा कऽ परीक्षा दिहे बौआ बड़ी ठीक छै बड़ी लालसा लागल अइ जे तू जे छै ने पास कऽ जेबही ने हाँ तऽ गाममे देखै छी ककरो बेटी जे छै से पास केलकै यए आँय हाँ, से तऽ नहि केलकै हँ आ ई साइकिलो हम छोड़ि देबो बुझली ना हाँ। आ एहि साइकिलसँ जीजाके कहियही सब दिन परीक्षा दिएबै लऽ जेतौ आ हाँ। लऽ एतौ आ हे हाँ दीदीके बेसी परेशान नहि करियही मतलब हाँ। हम काहे परेशानी करबै हँ आ जते समय बचतौ हाँ। तऽ कनि दीदीके हेल्पो कऽ दियही मतलब हाथ बटा देबै हँ से ने आ बेसी लटर पटर नहि करियही ठीक छै। हँ देखी दीदीके ओहिठामे एली है तू साली लगबिही लाना। सब तोरा से मजाक तजाक करबे करतौ हाँ, हैं? से तऽ छै। हाँ तऽ बेसी अथी नहि करियही बुझली ना नीक जकाँ रहिय एहिठाम आहो बाबू हाँ। जीजा घर पर जाइ छै अपना ओतऽ तऽ हम मजाक करै छियै जीजा से आ तऽ जीजा से मजाक करीह ना हाँ जते अपना आपके सैत कऽ रहबक ना हम्म। तते हमरे नाम हेतै ना हैं? से बात कहतै तऽ कि ठीके कहलियै। हाँ जे कनियाके बहिन जे छै से कते सुन्दर छै हैं कते व्यवहारिक छै आ मन लगा कऽ अच्छा, परीक्षा दिअ ठीक छै फर्स्ट बाबू। डिवीजन से पास करिह अच्छा टेंशन हाँ। नहि ला ठीक छै हाय बलमा हाय बलमा कदर न जाने रे बाली रे उमरिया के कबले जगा के राखी कबले जगा के राखी कोमल शरीरिया के है बलमा है बलमा कदर न जाने बाली रे उमरिया के है बलमा कदर न जाने बाली रे उमरिया आबि के गेला हाँ पहुँच गेलै बुच्ची सनिचरी बाबू गोर लागै छै खूब खुश रह। दाइ गे बाबू हाँ उतर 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 आबैमे कोनो दिक्कत नहि ने भेला नहि कोनो दिक्कत नहि भेल एक दीदी आय भले भले खुश रह खुश रह जीजा कहाँ छै गे? आ मेहरबान अखनी तऽ छलखिन अंगनामे केनहु गेल हेथिन अच्छा ओतऽ साथमे लगा दो बाबू साइकिल हाँ लगा दै छियै जा जा ऊपर में ऊपर में जा जा। हाँ, बैठ बैठ बाबू बैठ आगे दीदी आय आ तोहर सास गे हमर साउस हाँ हमर साउस हेथिन घरेमे जा देखै छी बाबू हाथ पैर धोला अच्छा हाथ पैर माय हाँ बुझा छै बाधे गेलखिन हन माइयो नहि छथिन कहाँ गेलो ये सौंसे गाछी बिरछी बकरी खोदलिए कतौ नहि भेलै डकरा डकहा कटी कतऽ भागि गेलै नहि भागि गेलै से नहि जान मेजबान जा साली जी बाप रे बा ये साली जी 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 ये साली जी बाप रे बा बाबू अच्छा यौ जा, जा, जा ससुर जी ससुर जी ससुर जी गोर लगते हैं खूब खुश रहू खूब आनंद रहू केना केना एलियै बाबूजी केना केना एलियै आँय ई हमर छोटकी साली के लऽ के ई नानकी साली के लऽ के केना केना एलियै एकर जे छै ने हाँ इंटर के परीक्षा छै अच्छा हाँ तऽ अपने गाम के बगल में उ कोन गांव छै कोन स्कूल छै बरहरा हाँ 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 तऽ ओहिठाम एकर सेंटर पड़लै अच्छा। तऽ कहलियै ओते दूर से डेली लऽ के अबितियै बुझिते छियै हमरा तऽ कनि दिक्कत अइ हाँ, हाँ। तऽ कहलियै अहीं ओहिठाम दऽ दै छियै अहीं सब परीक्षा एहिठाम से जाकऽ हाँ। कोई बात नहीं बाबूजी कोई बात नहीं अरे हम रहबे फ्री तऽ हम ही लऽ जेबै अपना साली के साइकिल पर बैठा के आ सेंटर पर पहुंचा देबै आ परीक्षा दिया के फेर सेंटर पर से लऽ एबै कनि दिक्कत मेहमान हैत कनि आबू बाबू कोनो दिक्कत नहि हेतै एतऽ बना कऽ खाय लए सबेर सकाल दऽ देबै हाँ। सब चीज कऽ धऽ देबै हाँ। आ ई टप से लऽ कऽ दऽ अयथिन अगर ता- हिनकर नहि फुर्सत रहतै बाबू हाँ। तऽ कोनो टोला मे केकरो पकड़ि लेबै कोइ हाँ, भोट हाँ, नहि बहिन के दऽ आइयौ अरे हमर दऽ छोटकी अयथिन। साली जहर के हाँ। पुड़िया है के है हाँ। चिरमुनिया हाँ जीजा आबिते बाप रे आयल बाप। नहि कि खोजते आयल हमरा एकरे से बियाह जे होइते तऽ नीक रहिते कठपुतली नहि तऽ धिया पुता लऽ के नहि तऽ धिया पुता नहि तऽ एकरा गोदी में खेलतियै जीजाजी। हाँ एना किया बोलै छियै हमर दीदी कोनो खराब छै थोड़े से तऽ ओहो नीक है लेकिन अहूँ रहितियै तऽ नीक रहितै बच्चाके कमी महसूस नहि होइतै अहाँसँ जे बियाह हमरा भऽ जेतै तऽ बच्चा हम जनमेबे नहि करतियै अहेँके बच्चा बना लेतियै अहेँके बहू बना लेतियै जाओ एना केना बोलै छियै बाबू छै बुझी तऽ लाठी ओ जा जा सॉरी सॉरी बाबूजी कुछ सुनलखिन नहि ने कथी ओहो नहि सुनलखिन नहि बुझि गेलै बुझि गेलै हाँ नहि कुछ उहे कहले कि दाई कते दिन रहते यहाँ पर कहली मेजबान हाँ तऽ आब हम चलै छी आ साइकिलो हम एहिठाम छोड़ि एना देबै। केना चलि जेबै माय से भेंट करबै तकर बाद ना आँय समधिनी से भेंट करबै तकर बाद ना कतऽ गेलखिन हँ कहीं ना बस एनहिए होते बथाना पर घूमैत होते या कहीं खेती बाड़ी में होते बगल में हम बजे नहीं आबै बाबू एना केना चलि जेबहो तू आब अयलहो तऽ कमसँ कम खाना पीना खा ले माँ आबै छथिन भेंट करि ले तकर बाद आरामसँ जइहो बौआ हाँ, हाँ, हाँ। कने हमरा रजिस्ट्री ऑफिस जाके छै हँ ओ नवका जमीन जे नेने छलियै ने हाँ। हँ तऽ ओकर जे छै से रजिस्ट्री नहि भेल छै एडवांस दऽ कऽ हँ एकटा कागज पर खाली लिखेने छियै हँ तऽ ओ जे छै से लिखबै लए जेबै हँ तऽ समय नहि छल तैँ भोरे ने चलि एलियौ कोई बात नहीं बाबू चलि जइहे कम से कम फेर तू चलि जेबहो तऽ हमर सास कहथिन कि जे चोरा के आबैया बाप आ फेर 2 दिन के बाद एबै तऽ तोरा सबसँ हम भेंट कऽ लेबऽ ने हमरो मन छल समधिनी रही बाबूजी तऽ खाना पीना खेबै तकर बाद ने जेबै आब अहाँ खाली हाथे ले खाली हाथे चलि नहीं, जेबै नहीं, रास्ता- मैं आयते तऽ कहते कि बौआ रे ओनाहिते तू ससुर के भेज नहीं, देली नहीं, रास्ता में हम- अरे बाबूजी रुक जाओ रुक जाओ कखनी एलियै समधी नमस्कार देखियौ नमस्कार नमस्कार खेत चलि गेल रहियै अच्छा अच्छा कोनो बात नहि आ तऽ गोर लागै छी माँ खूब नीके रह नीके रह खुश रह बौए के लऽ कऽ खाना एलियै ताना खेलियै कहाँ देखै छै जाय जाय लए मारि करे नहि नहि खाना खेतै तब ने जेतै की छै घर दुआर के नहि, समाचार समधिनी सब ठीक छै परीक्षा छै ने एकर ए। हँ अपने बगल के गाम में कोन कहलियै स्कूल बरहारा हँ बरहारा स्कूल पर जे छै ने हँ ओहि स्कूल में जे छै से एकर परीक्षा छै तऽ कहलियै दऽ अबै छियै मेहजबाने लग हँ ई सब अपन परीक्षा दिया देथिन हमरा तऽ घरमे बुझिते छथिन कोइ नहि छै एक तऽ समझी कहियो आबै नहि छै आइ आबै छै तऽ हतारे आबै छै आ अच्छा तुरन्ते कोई बात भागै नहीं एग्जाम दे ला हन एग्जाम खत्म भऽ जेतै तऽ फेर लै ला एतै तऽ बढ़िया से भरि पेट हाँ, बाबूजी के हाँ। खिया देब की ठीक छै बाबूजी जाइ छी हे, जा साइकिल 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 एहिठाम छोड़ि दै छियै आ साइकिलेसँ पहुँचा देबै अच्छा अच्छा कोई बात नहीं कोई बात नहीं जा हेतै जा, पहुँचा दी जा हाँ पहुँचा एकरे दे। लए के एलै। अरे आप थाकल मारल छी चलू आराम करब खाना पीना खायब ठीक छै चल चल दे खाना निकालते हैं चलू ने माँ अहूँ खा ले हाँ खाना निकाल आबू। जो भाई जो अंदर जो जो ये अहाँ कतऽ जाइ छी कतऽ जाइ छी अहाँ अहाँ आँय? जीजा से बात करब भरि पेट कि कतऽ घर में घुसियाइ छी देखियौ बुझली तऽ सिया हो तऽ सिया लग सटल रहब कम से कम जीजो से तऽ हाँ हाँ ही ही कऽ लिया आँय अहे ने कहलियै जाउ थकल मारल छी खाना खा लिअ ताहि दुआरे जाइ छलियै अरे खाना तऽ खेबे करब पहिले जीजा से तऽ भरि पेट बात कऽ लिया तब और सब समाचार सब सुनब ओकर सबके की हाल है केकर यौ जीजा? फकनी आर के विपती आर के लिली आर के सबके हाल ठीक छै लेकिन ठीक अहाँके है ने? बड याद करैत रहै जीजा सबके की कहै छै हमरा तऽ टाइमे नहि मिले है घर से फुर्सते नहि रहै है बेकारे बियाह केली कुमारे रहिती तऽ नीक रहिती ए ई कोनो बात भेलै बियाह नहि करबै तऽ हमरा से केना भेंट होत जीजा अरे वाह भैया मनसुखा अहाँके साली आयल हन हाँ यौ। हमर साली एलै हन कन किए चिंगुनिया जी हाँ गोर लागै छी बुझियौ अरे हमरा गोर की लागै छी दिल लागू ने दिल लागू अच्छा लो दिल में गोर लागू अहाँके जीजाजी देखैया की होतै जीजा छै ने तऽ अहूँ तऽ जीजे लगबै ने ओ तऽ भैयारी के भाई तऽ मनसुखा जीजे लागबे कहलियौ करत। की हमर साली के एग्जाम है इंटर के तऽ परीक्षा दै लए एलै हन कनी साइकिल से लऽ जैती सेंटर पर एग्जाम दे के फेर दऽ अइती नेकी यार पूछ पूछ आँय? हम तऽ जेबे करै छलै वहाँ पर है। है की तऽ जो ना साली जी हाँ। एना करू ना खाना पीना खेबै तब जेबै कि अखने जेबै खाना पीना खेबै तब छूट जेतै एगो पैसा सही भैया बात, सही बात। हम खुआ देबै उधरे मनसुखा हाँ। रास्ते में होते खिया पिया दिया चल ठीक है या, ले साइकिल ले साइकिल ले साइकिल ले। जा ई साइकिल तोहर हँ ए हमर ससुर के इहे पर ना हमर साइड बैठ के एलै हाँ ओहो हो हाँ बैठू कते बैठू ना। भाड़ा किराया लगतै ने ऑटो सबके ताहि दुआरे अपना साइकिल छोड़ि के नहीं नहीं नीक नीक है जते दिन अहाँके अथी परीक्षा चलत ओते दिन हम ही छोड़ के चलि आब सीधा करना साइकिल सीधा करना हाँ बैठू आराम से लिया बैग लिया पर्स लिया एडमिट कार्ड सब पर्से में रखने छियै हाँ जीजाजी सब कुछ छै हे मनसुखा ठीक से लऽ जाइए हमरा साइड के आ ठीक से एग्जाम दिया के लेने अइहे भैया हाँ। तू हमरा विश्वास नहीं करै छ केना बोलै छ हमरा तोरा पर पूरा पूरा विश्वास छ ने हाँ पूरा विश्वास है बस, छोड़ भरोसा दे। है। साले जी हाँ जीजाजी कोनो एम्हर ओम्हर नहीं करब नहीं। कोनो छोरा सबके दिल नहीं दऽ देबै नहीं ई बरहारा जीजाजी। गांव के छोरा सब बड खराब है तुरंत दिल लऽ लेत अहाँ से जीजाजी अहाँके दिल छै हमर दिल छै केकरो नहि छै। ठीक है तऽ जाओ ठीक छै जाओ हे सवेरे सकाल सवेरे सकाल लऽ के ठीक चलि है भैया। एग्जाम दिए के ले जाओ ठीक है भैया चिंता नहीं करिए हाँ, आबो के हाँ। आबै छियै जा साले जी टाटा टाटा। बाय बाय बाप रे बाप आब टेंशन फ्री भऽ गेली साली के अपन एग्जाम दिया के एतै तब तऽ भूखो लागि गेलै जाइ छी पहिले भरि पेट खा कहाँ गेलियै ओ की जीजाजी हाँ, जीजाजी नहीं कहूँ जीजाजी अहाँके मंगला जीजा जी है। हम तो चचेरा भाई लगबे ना गांव घर के। हाँ। तो हमरा जीजा जी नहीं कहब, जीजा जी कहब तो अलग से फील हेतै। अच्छा। अहाँ हमरा नाम पकड़ि बुला सकै छी। नाम पकड़ कऽ? हाँ, हमर नाम मनसुखा है, मनसुखा जी कहि सकै छी। उतरू। अच्छा, ई बात छै। हाँ। एखन गप- कथी लए उतरबै? अरे जेबै ना, अभी तो बहुत टाइम बाकी है परीक्षा दिए के लिए। कनी जे हमरा दिल के बात छलै ना, हाँ। ओ हमरा बहुत दिन से इच्छा करै छल कि अहाँके कुछ कहू। वएह साइकिले में रह दिअ ना। अच्छा। कैला उतारै छियै? आ की बात छै कहू? की बात? हाँ। जे हम अहाँके देखली साहब हाँ। शादी में, तऽ हमरा वएह दिन से हमरा दिल में अहाँ गड़ि गेलहुँ। बुझियौ, शादी में अहाँ देखलियै तऽ हम दिल में गड़ि गेली। हाँ, आ लेकिन शादी के बाद जब आइ देखलहुँ तऽ मन करै छल कि एकदम झट से गला लगलै, मगर वहाँ पर सब छलै, ताहि दुआरे नहि बर्दाश्त कऽ लेलियै अपना बुझियौ, आपके। जखन शादी में अहाँ जे आँखि देखली जे मरलियै ना, आय हाय, मन करै छलै कि एकदम से कत्ता हो जाओ, कहि करू कि नहि। बुझियौ, तऽ देरी किया केलियै? तऽ नंबर कम से कम तऽ देती रह जे हम फोनो से बात करती। अब मिललियै ना। हाँ। अब नंबर की, अब पूरा दिल दऽ देब। दिल में है तू, जिगर में है तू, मेरी सांसों में तू ही तू, ओ मेरी जानम, I love you, ओ मेरी जानम, I love you. कते नीक लागै छै यौ अहाँके गाना, बेजोड़ लेकिन आयल। मगर अहाँके नाम पर एगो गाना हमरा बड़ा सुंदर याद आयल हन। कोन गाना छै एहन यौ? कोन गाना? हाँ। गाओ। चुनमुनिया तोहर चुन चु चु, चुनमुनिया तोहर चुनरी बबाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी बबाल लागै छौ गे, कमाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी बबाल लागै छौ, चुनमुनिया तोहर चुनरी। हाय हाय। बुझियौ। की केहन लागल? याद केने छलियै हमरा पर गाना यौ? अरे। बुझियौ तऽ। एकदम अहाँके तऽ नाम पर ई गाना सेट कऽ गेल, बिल्कुल सेट कऽ गेल। लेकिन बाते बात में भूलि गेलियै। अरे तोरी के। हाँ? एग्जाम सही बात खत्म है। भऽ जेतै, मंगनी में हमरा परीक्षा छूट जेतै, चलू ना। ओह, टाइमो के एते जल्दी बीते के छलै। देखियौ। चल, चल। टाइम कहाँ से कहाँ भागि गेलै, अपना सब बाते बात में लागि गेल छियै। आउ। जल्दी। आउ। जल्दी। आउ। बुझियौ, जल्दी चलू। ये। हाँ। सुनू ना। की कहू ना? अब किसी न किसी बहाना से हम अहाँ से रोज मिले के आयब। घरे पर आयब। ठीक है, चल छी। चलू जल्दी, बाप रे बा, लेट भऽ गेल। अभी तक नहि एलै हन, एतेक गो बेर भऽ गेलै, कतऽ रहि गेलै हमर बहिन? माय, कहलियनि कि जे देखै छथिन कते लेट भऽ गेलै। नहि एला? आन दिन तऽ सवेरे चलि आबै छलै दाइ, लेकिन अभी तक देखै छथिन आइ नहि एलै हन। हमरा डर लागैए, कतऽ की भेलै नहि भेलै। कोइ ककरो नहि पठेलक ककरो देखै लए? हिनकर बेटो कहाँ छनि? अब पता नहि कतऽ गेलखिन नहि गेलखिन। देखो ने। रहथिन तब कोना ने। गेलै रस्तो पेड़ामे, देखतै के की भेलै नहि भेलै। एते टाइम भए गेलै, नहि एलै। आयल रहै छलै आन दिना। ओहे ने माय, हमरा जी घबरा। आन दिन आयल रहै छै। जा जा, की बात है? दुनू सास पुतहु, की भेलै? देखियौ ने। एकरे अभी तक नहि बहिन एलै हन। गेलै। ने हमर बहिन। चुनमुनिया नहि आयल? हँ। नहि एलै, आन दिन आयल रहै छलै रे मंगला। बुझियौ। एते टाइम भए तऽ गेलै, नहि एलै। मनसुखा लऽ गेल है, लऽ के आबिते होते, कैला चिंता कर छै तू देखी ने सब? खाली पैर। चिंता केना नहि करियै? अनकर- आन दिन सवेरे अनकर चलि आबै शीशा छलै, आइ विशा पता यऽ विशा। कतऽ से कतऽ बेर गेलै। अरे ससुर हमरा तोरा पर छोड़ के गेलै ना। बुझलिए, लेकिन चुनमुनिया कोनो बच्चा नहीं है, उ सब कुछ बुझै है सुझै है, बुझली? मंगला। तोरा बेच देतौ, ओकरा छोट खुटी के नहीं समझी। तैयो विश्वास नहीं है, देखी। देखी देखी देखी। हैया। कहलियो ना। हैया। देखली। हैया। पहुंच गेलै ना तोरा सबके लगे। फंसा देलकै की? कते टाइम लगा देलियै साली जी? कतऽ रहि गेल छलियै? आ नहि नहि, रास्ता पर। हाँ। रास्ता में ना एते जाम लागि गेल, एते जाम लागि गेल जे ए, साइकिल नहि बुझियौ। पकड़ै छलै। एकरा सबके चिंता होइ छलै, नेशा होइ छलै जे कतऽ रहि गेलै रहि गेलै। ठीक है बौआ, जो तू। कते चिंता टाइम रहै। लगा नहि ने। कहाँ गेल? ले ले ले, खाय ले दै। भैया। चल पहिले। हाँ। चल, चल। इधर आबऽ ना। की? कहलियै कि कोनो काज पड़ता ना हाँ। तऽ हमरा फोन करिहऽ। से किया, की बात रे? बस देखा, गाँव घर के छियै, एते दिन तऽ हम कोइ चीज के काज के मना नहि ने करै छलै, अखन तोरा ककरा से मना कोनो करबै? काज नहि, बस खाली जहिया तक एग्जाम हेतै तहिया तक एग्जाम दिया के लही, बस ठीक छौ? अच्छा, ठीक है भैया। आ नहीं तो हमरा बुझाइ कि एग्जाम लक्षियाले है, बाबूजी के फोन करै छियै, होतै तऽ चुनमुनिया के लऽ के चलि भैया। जेतै। कनि प्यास लगल, पानी पीते। पानी कहाँ है कन, पानी खत्म भऽ गेलै बाल्टी में। कल पर जो ना, पीछे में है कन कल, पी लिहा। अच्छा ठीक है। ठीक है, जो जो। भैया कहलिए कि ठीक है, जाइ छी। अरे जो ना, छौड़ा के दिमाग में कुछो चलि रहल है बुझाइ। जेना लगै छै- लाभेरिया उभेरिया धऽ लेलकै कि हमरा साली के जेना देख लगै के छै जेना जीव मन उड़ल छै। हाँ। केना के चुकुर पुकुर करै छै। मैं कहले कि हमरा ससुर के फोन कऽ दही और कहिए एग्जाम हम लचिया ले वाला है, एते आके लऽ जेतै, एक दिन रहियो जेतै तऽ कोनो दिक्कत नहीं है। अनकर शीशा विसा के नहि राख। हाँ, छोड़ा के बेटी देखै टाटी- छी मन करतै हल्का। बेटी टाटी वाला बात नहीं, अनकर बेटी कहीं कुछो भऽ जेतै सब तऽ दिना लए के जाइ छै, के कहलक? हाँ। राजा देव। सही बात, सही बात। अनका बेटी अच्छा के ठीक है, हम फोन कऽ दै छियै, चल। नहि- फोन कए के फोन कऽ दै छियै। दै दै। हाँ, चल। चुनमुनियाके परीक्षा समाप्त भऽ गेलै। हँ, नीक जकाँ परीक्षा देने हेतै, पढ़ऽमे तऽ बेटी बड़ तेज छै। हँ, कहुना फर्स्ट डिवीजन भऽ जाय, बढ़िआँ नम्बर आबि जाय, हँ तऽ शादी बियाह कऽ देबै। लेने जाइ छियै किछु मिठाइ बेटीके लेल। ओहि बेर खालिए हाथे चलि गेलियै, अपनो नीक नहि लागल, लेकिन की करबै, हड़बड़ायल छलियै तऽ कहलियै नेने जाइ छियै। बुझियौ तऽ बेटी जमाए हमर एहन अछि, हँ, एको बेर न नहि कहैए। हँ, भगवान सबके जे छै ने, सबके बेटी दैते एहने घर बर दे, साउसके ओहने विचार, मेजबानके ओहने विचार, आँय, आ बेटीके तऽ कोनो बाते नहि। जाइ छियै बेटीके लऽ कऽ चलि एबै। हमरो कोइ देखऽवला अछि ओहिठाम? यौ। हाँ। कहलहुँ की की बाजू आब ने। ई आखिरी मिलन छै, बुझलियै? आखिरी मिलन? हाँ। ई की की बाजि रहलियै अहाँ? बुझियौ हमर बाबूजी आबि रहल छै जे हम घर जेबै आब, किया तऽ आब खतम भऽ गेलै ने, ताहि लऽ कऽ आब दुनू दुनू दिस जुदा रहब बनल। घर चलि जेबै? हाँ। हमरा छोड़ि के? देखू एना नहि करू, अहाँके बिना हम एक पल भी नहि रहि पायब, एक पल भी नहि, एक सेकंड नहि अहाँके देखै छी तऽ हमरा चैन नहि हो पाबै। अहाँ नहि रहि पेब तऽ हम कोन रहि पेब? देखू हमर रातिके नींद और दिन के चांद सब उड़ि गेल है। हमेशा सोते उठते बैठते खाते पीते हर जगह अहें अहाँ हमरा दिखाई दै छी। आ हमरा अहाँ छोड़ि के चलि जेबै तऽ हम केकरा सहारे रहबै हम? हमरा घरमे खाना दैए ना, बुझलियै? हमर बहिन तऽ हम की करै छियै, चौकीके तरमे घुसिया दै छी, खाना तक नहि खाइ छी आ भरि भरि रातिके जागल रहै छी। चुनमुनिया देखू हमरा छोड़ि के नहि जाओ, नहि जाओ। दिल ना लगई हा फिर जानू आई हा, दिल ना लगई हा फिर जानू आई हा, जा जा जाए जान भुला जाई हा, जा जाए जाए जान भुला जाई हा। देखू देखू हमरा से दिल लगेली और हमरा छोड़ के अहाँ जाइ छी, हमरा भुला के। एते बड़के अन्याय नहि करू, नहि अन्याय करू, जीते जिंदगी हम मरि जायब, नहि तऽ हम ना, एना नहि करू। हम नहि सोचले रहियै जे एहन गहरा प्यार अहाँ से हमरा भऽ जेतै। एक काम करू ना, एक काम करू, चलू ना दुनू गोरा भागि चलै छी, चलू यहाँ से कहीं और बहुत दूर, दिल्ली पंजाब लुधियाना मुंबई जतऽ भी होतै ततऽ हम लऽ के चलि जाइ छी, चलू। भागेके तऽ कोशिश नहि करू, एहि दुआरे किया तऽ हमर बाप जे छथिन विश्वास पर दऽ गेलखिन हमरा बहिनके गाँवमे, अगर अखन हम भागि जेबै तऽ हमर बापोके मुड़ी गोता जेतै, हमर बहिनो बहनोके। ओ सब हम नहि सुनै चाहै चाहै छी, हम अहाँ से प्यार करै छी, बस अहाँसँ। दुनिया की कहै की नहि कहै ओ नहि हमरा लेना देना, बस लेना है तऽ अहाँसँ, अहाँसँ। देखू चुनमुनिया हम अहाँसँ बेहद प्रेम करै छी, बेहद प्रेम, हमरा एना ठुकरा के नहि जाउ, नहि जाउ। देखो अगर अहाँ चलि जेबै, सारथी बाजी हम कहै छी, हम माहौर खा के हम अपन हाथमे हत्था कऽ लेब। नहि एना नहि करू, लेकिन अहाँके रहै पड़त जिन्दगीमे। ठीक छै तऽ हम जाइ छी, एहिसँ पहिले कोइ यहाँ पर आबै आ केकरो पता चलै तऽ ओहिसँ पहिले हम निकलि जाइ छी। ई बात तऽ ठीके करै छी, चलू दुनू आदमी निकलि जाइ छियै तऽ। चल। बाप रे बाप, तैया के तैया जे हम अपना बहिनके बारेमे जे नहि सोचने रहियै से हमरा देखै लए मिललै। हम केकरो कहियो नहि सकै छियै, केना के ई बात केकरा कहियै? हमर साउस जनतै, हमर से जनतै तऽ जीते जी हमरा दफना देतै, दफना देतै, कहियो हमरा बहिनके घर नहि टपऽ देतै। लेकिन एहि बातके हम छपाइए केना, छपाइए केना ना? अगर काल्हिके दिन अगर हमरा घरवलाके पता चलि जेतै ई बात तऽ फेर हमर खैर नहि। ओहिसँ ठीक छै, ओहिसँ बढ़िआँ छै कि जे हमही अपना घरवलाके बता दै छियै, शपथ क्रिया दऽ कऽ आ बता दै छियै। बाप रे, एहिबेर नहि हेतै तऽ खाना पीना खा कऽ एक दिन मोन हेतै तऽ रहबै आ माय तब तोरा कहै छियौ जादे भिड़गर काम सब नहि करला तऽ काम करला तू चाहै छै आ माथा तोरा धऽ लेलकौ ने, टनक उठि गेलौ ने। आँय? गोबर छलै मेजबान। पाथै लए। बाबूजी, गोर लगै छियै। खूब खुश रहू। बुझियौ हिनके याद करै छलियै हमरा? हाँ, कहले कि बुच्ची के एग्जाम खत्म भऽ गेलै तऽ हाँ, तऽ आब ओहि लऽ जैतियै तऽ दुआरे- नीक है। हाँ। एहि दुआरे कि दिन समय खराब है, बेटी टाटी वाला बात है ना। हाँ, तऽ हमहूँ जे छै से ओही दुआरे एलहुँ मेजबान। हाँ। ई परीक्षा समाप्त भऽ गेलै। हाँ। आते दिनमे अहूँ सबके बड़ा दिक्कत भेल हैत। ऐं, आ हमरा तऽ बेटीके बिना बनैया नहि। सही बात कहले, सही बात। पुतोहु चलि गेल अछि नैहर। ओ। हाँ, तऽ अपने झड़काबऽ पड़ैया। चलू कोई बात नहीं, तो दाई तैयार है, कल भेज देब। माँ हाँ। दियो समधिनी, बाबूजी के खाना उना दियो। नमस्कार। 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 खाना एलियै दया के नाना जाओ। हाँ हाँ। अनकर शीशा बैसू शीशा। बैसू, पानी आर लिअ। एहिमे मिठाई छै। हाँ। मिठाई लाबे के कोन जरूरी छलै बाबू? आँय? नहीं, मिठाई नहीं। ओना तऽ देखै छै माय के खोखी होइ तऽ कप सिरक के दवाई चले है। बाप रे बाप, अच्छा खेतै हमर धिया बाबू आबि गेलै। बेटिया खेतै। बढ़िआँ छै, भेने बाबू आबि गेलै, एकरा अखनी बिदागरी करि देबै। पानी पियो, पानी पियो। बाबू, खूब खुश रह। कतऽ गेल छल? आँय? कतऽ गेल छल? कहाँ कतऽ, बाड़ीमे छलियै। दियौ खाना पीना दियौ। हँ, दै छी, कनि एने आउ ने। की बात, की भेलै? सुनू ने। की? अहाँके तऽ पते यऽ कि जे हम अहाँसँ कोनो बात नहि छुपबै छी। नहि। अखन गेल रहियै ने बाथरूममे। हाँ। पानि लऽ कऽ बाल्टीनमे जाइते रहियै तऽ बाथरूमके, अपना बाथरूमके पीछेमे देखलियै मनसुखाके आ चुनमुनियाके दुनूके। ई की बजै छी अहाँ? हँ, आ गीत नाद गबै छलै आ तऽ हम कहियो एना मजाक करै छै, लेकिन बाप रे बाप, छौड़ा कहै छलै कि बहु पोता जे चलू ने हमरा सङ्गे भागि चलू अहाँ, हम अहाँके हम राखब। दुनू प्यार मोहब्बतके बाते सब करै छलै तऽ चुनमुनिया कहलकै हमर बापके नाक टिकि जायत, हम भागब नहि। बुझलियै? दुनू वएह फुसुर फुसुर करि कऽ आ तब एने गेलै, हम दुनूके नहि जे बात के डर छलै सेहे भऽ गेलै। ई ना कटौनी भुट्टी तीन खुट्टी नाक कान कटा देलकै। आब एक सेकेंड एक मिनट नहि एकरा रहै देबै। बाबूके जे खाना पीना नहि खिया आ जल्दी विदा कर। नहि, सुनू ने, ओना पता चलि जेतै माय बाबूके तऽ सब। हम आराम से विदा करै छी, आराम से विदा करै अहाँ छी। अपना चल हिसाबसँ। बाबूजी। हाँ। कहलियै कि खाना पीना खा लेथिन ना? नहि, खाना पीना की खेबै? मतलब जल्दीबाजी में छियै जेबै? हाँ, हाँ, हाँ। बुच्ची के बजाउ, बुच्ची के बजाउ। दाइ ये साली। चल भाइ चल, बाबू एलौ। आँय, कोनो बात भेलैए की? ओहि बेर आयल छलियै तऽ रहै लए एते आग्रह कयल छलखिन, एहि बेर तऽ कोनो आग्रह। साइकिल कहाँ धऽ देने छियै? हैया। साइकिल कतऽ है साइकिल? छै बाबू। हाँ, खूब खुश रह बौआ। परीक्षा नीक गेल ने? हाँ। अच्छा अच्छा, की करितियै, रहऽ दैतियै, लेकिन बुझिते छहक जे हमरो जे है से कैला दै दिक्कत छियै छै ने। हमरा? बाबूजी, लिअ लिअ साइकिल गाँव लिअ। नहि जेबही? ऐ, गाँव जाके एहिमे की बात छै? एते जल्दी किया तू सब धड़फड़ा गेली गाँव जाय? बाबूजी, लिअ आ साइकिल। ये बा गई। आब परीक्षा खत्म भऽ गेलै तऽ हम यहाँ यहाँ असगर पर की छी, करबै? भौजी चलि जाउ। गेलहुँ नैहर। चल। आँय? जीजाजी, आ। अखन हम नहि जेबै, अखन रहबै। जा। अरे, रहऽ के हेतौ ने तऽ 10 दिन के बाद फेर चलि ई अइहे। कोन बात भेलै? इधर आँय? इधर ई कोन बात भेलै? हम सब जब बाबूजी ओना कऽ के उपकार केले हन तऽ अहाँ जेबै ने? एग्जाम खत्म भऽ गेल तब यहाँ पर की करबै? आइ काल्हि भौजी नैहर चलि गेल छै, हमरा अपने हाथ पैर झड़काबऽ पड़ैया। अखन 2-4 दिन रह दिअ, दू चारि दिन के देखो, ई कोन बात बाबू भेलै? केना रहतै असगरे गै? जब भौजी चलि गेलै तऽ जेबही ने 2-4 दिन बाबू के सम्हारि देबही ने? चलि कऽ के गेलै खाइ लए भौजी देबही। तऽ की भऽ गेलै? बाबू फेर- अपने से बना के खा लै छै। नहि। आ हमरा देखी अखनो जादे बोखार नखरा नहि करू, चल। आँय? देखी बुढ़ा के एखनो नहि- बोखार बैठाउ ने अछि। बाबूजी, साइकिल पर बैठाउ ने। आ बैठ। लऽ जाउ। चढ़ाउ, चढ़ाउ, चढ़ाउ पर मोन लागे, हम नहि जाब अखन। है, मन लगै छौ तऽ चलि अइहे 10-15 दिन बाद। भौजी चल। अयतै ने तऽ फेर लऽ अयबू। हम कहले ने नहि जाब अखन। चढ़ाउ, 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 साइकिल पर चढ़ाउ। मेजबान। चढ़ाउ। बैसाउ तऽ बैसाउ। जीजा भी नहि जेबै। बैसू ने यहाँ ये। नहि जाब। जा जा जा। की बात छै मेजबान? की बात छै तखनी से हम बात के झाँपै छी लेकिन आब बात बर्दाश्त नहि भरत बात हम खोलिए दै छी हैं? बात खोलि दै छी हाँ की की बात खोलि दै छी अहाँ के बेटी मनसुखा से फंसि गेल ई मनसुखा के छै मनसुखा हमरा गांव के छोरा है एकरा परीक्षा दियाबे ला जाइ छलै लऽ के जाइ छलै लऽ के आबै छलै आ तकरा से फंसि गेल हँ हैं? हमर ई ताहि दुआरे ई बात नहि मानै है जाइ ला नहि जीजा केना चाहै बुझि गेलै हमर बहिन केना बुझि गेलै जे मनसुखा से प्यार करै छै ई सब कन्हु ने कन्हु कोई जरूर एकरा सबके भन्नक लागि गेल छै हम ही देखलियो हम ही देखलियो भन्नक लागि गेलै भन्नक आँय बाथरूम में जे जाके फुसुर फुसुर करै छै छोरा संगे से आइ गे धोचा तोरा भेजलियो एग्जाम लिखै ले कि तोरा भेजलियो कि जे ओकरा पेंसिल से सिलेट पर चिड़चिड़ी पर वाली दीदी आँय लेकिन वो हमरा संगे प्यार केलकै ना तऽ हमहूँ करे लगलियै लेकिन ओकरा से प्यार भऽ गेल छै सच्चा सच्चा चुपचाप चलि जो एतऽ से नहि तऽ तेहन छौ जीजा तोहर पता छौ ने हमरा तऽ जे गंजन करतै से करतै तोरो भगा देतौ लेकिन नहि रह ऐ! के के छै मनसुखा सार के कुटी कुटी काटि देबै हम फुसुर फुसुर हमरा नहि बतियाइ से चिन्हत काम नहि हँ। चलतौ। हाय अस्थिर रहो सब मनसुखा। मंगला, की भेलै की भेलै देखी हमर साली मनसुखा से फंसि गेलै अरे बाप रे। दुनू बाथरूम में मिलै छलै तऽ हमर कनिया देख लेलकै आ कहै बाप एलै हन कहे घर चल तऽ कहै हम घर नहि जायब आँय जल्दी हटा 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 चल जल्दी बैठू एते सुंदर घर घर बर हम बात कऽ के एलहुँ हँ समझी आँय? हल्ला नहि करू समझी आ कि रिजल्ट निकलतै एकर बियाह करब ओकरा लऽ कऽ जल्दी जाओ गोर लाग छै इज्जत हल्ला नहि करू प्रतिष्ठा एना नहि बचत हाँ। दुनू के प्यार के भूत एकदम सवार भऽ गेल है हाँ। एना करै छै छोरा मनसुखा के बजाबै छै हाँ। उस सार के अपना इज्जत के देलियै साली के देलियै कि जो एग्जाम दै ला एग्जाम दऽ के या आ ओकरा पहुँचा दिहे छोड़ि दिहे आ उ हमरा साथ विश्वासघात केलक ओकरा पर हम विश्वास केने रहियै ओकरा छोड़बै नहि मोबाइल मोबाइल रे मंगला अंदर में बंद कर अंदर में बंद कर एकरा फंसी लगा के मारि देबै भुटिया के फंसी लगा के मारि देबै कैला जेबै हम जीजाजी अंदर में गेली कि नहि गेली नहीं पर मोबाइल लाउ गुटी का हियाँ पर गुटी में बुझ हियाँ पर टांगि देबौ तर हाथ के एकरा गोटी छी हेलो की कए देल हाँ बाबा भैया मनसुखा जी भैया कहलियै कि कने हमर साली जेतै ओ अपना गाम कने ओकरा छोड़ि देती तऽ नीक रहितै ने ठीक है भैया हम अभी आबै छी कहिया जल्दी या या जल्दी कनी कब के मेहमान हम एहिठाम पढ़ाई वाला पढ़ हाँ जाओ ना इधर साइकिल इधर रखो साइकिल इधर रखो चलो इधर मुँह की तक जो जो अंदर की भेलो तोरा या ना यार कुल्हाड़ी चल अंदर चल अंदर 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 बाहर आई आबे दी सार मनसुखा के इहे कुल्हाड़ी लऽ के नहि काटि देलियै तऽ हमरो नाम मंगला नहि हेतै या सार या तू आबे दे रुक हमरो नुकाइ दे हमरो नुकाइ दे आ सार ला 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 जा क्यों नहीं छै मंगल भैया मनसुखा बुआ हाँ भौजी की बड़ी ओढ़ि पेन के तैयार छी कतऽ नहीं जाइके भैया विचार फोन छै? करके जाना कि अहाँके बहन के छोड़े के है गाम हाँ रे बाप जा। पोता तोरा पर हम भरोसा कैलियौ जे हमरा बहिन के तू एग्जाम दिया के लाग आ आ तब तू हमरा संगे विश्वासघात कैली के दियो मालिश कर नीक जाके बौआ कऽ दियौ हाँ लभेरिया भऽ गेल हन तोरा भैया भैया केहन बात करै छी भैया केहन बात करै तोरा हम साली के की कहलियै छल कि एग्जाम दऽ के ओकरा सीधे घर वापस लऽ हे आ तू लेट लेट के लाबै छलही लेट भऽ जाइ छलै तऽ कहै छलही जाम है आँय? हमहूँ आर भरोसा कऽ लिए जे एग्जाम के समय छै हाँ। रास्ता पेरा जाम लागि जाइ छै छी अहाँ सबके गलत फहमी भऽ गेल हन दियौ, गाना कम गलत बाबू हम बाबू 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 भैया बाबूजी बाहर निकल, बाहर निकल, मार साला। नहीं नहीं मार साला। तोरा परीक्षा दे आ कि तू अपन परीक्षा छोड़ दिया हमरा छोड़ दिया हटली के हटली एकरा एकरा बाबूजी पकड़ के राखू देखै छियै पकड़ के राखू सार घर काटि सुखा देबो आइ हम। घर में हवा भरवे पंप दऽ के आइ पकड़ू बाबूजी नहीं माँ देखो, नहीं माँ देखो। तो हम पटक के पिछोड़ा पाइप लगाओ ई कथी बुझै गोली लगा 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 छोड़ दिया गोली ना छोड़ दिया छोड़ हटा एहन काम कथी ला केली हैं? सार कहीं के तोरा कथी कहलियो छ आ तू कथी कहली भूत सवार हो गेलो प्यार करे पकड़ो बाबूजी का भूत सवार हो गेलो भूत सवार हो गेलो भूत सवार हो गेलो मैं कते बड़का विश्वासघात करके साथ एते विश्वास तोरा पर आइ हमर काल्हि में बेटा ककरो केना कोई कोई भरोसा करतै हैं कोई अपना बहिन बेटी के छोड़ते कते जाय ले एग्जाम देबे ले जाय ले तो भैया हमरा मारे से पहले अपना साली से पूछलिए इहो ने हमरा से प्रेम करे है क्यों रहते कि एक हाथ से ताली कभी बजले हन कुत्ता कुत्ता तू जब भाव भाव करबी तो तोरा कोई कौरा फेंकिए देतौ ना आ फेंकिए केहन भऽ छोड़ि गेल देलखिन, आँय? बैठ। मोन तऽ ककरा ठोट दाब के मारि ए, ठोट दाब के मारिए दियौ, मारि मारिए दियौ दियौ ठोट दाब के मेहमान। मोन मारि दितियै मारिए हम दियौ। कान चाप दितियै एकरा हम हरा शंखनी कुल हसौनी एहि लए आज के बाद तू हमरा से नहीं है न ए। नहीं है नहीं हमरा एहि लए आयल ही तू हमरा आके बाद मिलबी तू एकरा से है कि यार मोहब्बत के नाम निशान खत्म की करबा बोल बोल की करबा जल्दी बोल बोल अरे एहन काम करबी तोरा पर विश्वास भैया केला देखू एकरा कुछ नहीं कहियो हम एकरा से प्रेम करै छियै तऽ हम एकरा पूरा खे फेर फेर के बात कर फेर के बात करबी ए। बाप रे बाप चोट लगी तुझको तो दर्द मुझे तोरा होता है औकात छौ। चोट ओकरा लगे दर्द ए, एकरा होई की है दर्द एकरा होई की है चचो साल हम कुटी कुटी तेहन के जेल में भेजबाब ना कि जिंदगी भर जे बाबू ई झगड़ा हाँ भेजवा दिया भेजवा दिया यहाँ गुनाह के हम प्यार के लिए अब प्यार करे कोई गुनाह छै एना नहीं होते दुनू के काट दै छियै काट के गाड़ देबै ला। हाँ गाड़ दिया झगड़ा लागल। गाड़ दिया दुनू के काट के गाड़ कहते चुनमुनिया मनसुखा का प्यार अमर भ गेलै मार दिया तोरा साइरो दफना दिया यहाँ पर ठीक है ठीक है है अहाँ एकरा बिना नहीं रहि सकै छियै आँय? तू एकरा बिना नहीं रही नहीं तो जब तू दुनू एक दूसरे के बिना नहीं रही तले पकड़ पकड़ लक जो जो चल निकल निकल सा निकल निकल जो निकल। जो जो जाय ला उ मरे छलै से काम भए गेलै भाग गेलै। बाप रे बाप जाय ला उ झखै छलै उ काम भए कोन गेलै मुंह देखेबै हम सब आब कतऽ मुँह कि देखेबै? समझ में नहीं आ आबै तोहर बाप कतऽ मुँह देखे खत्म भेल हटा हटा टेंशन खत्म भऽ गेल हे देखे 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 बुढ़वा के फेर दौरा पड़लै जाओ। ससुर गिरे लए करै जा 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 समोर जा, जा, चलि की भेलै की भेलै की भेलै बाबूजी बाबूजी जा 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 जूता सुंगा जूता मिर्गी एलै हे देखे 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 ई गे समझी अरे बेटी के टेंशन छै रे बाप छलै ना बेटी के टेंशन भेलै मिर्गी नहि उठलै रे कदा जूता मिर्गी आ दै गेलै छी। मिर्गी आ गेलै शांत भेलै उठा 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 उठू बाबूजी उठू अरे उठू आब की करबै नाक कान कटाइए देलकै तऽ की करबै एहन एहन दुनिया में समझी बहुत के भेलै एना टेंशन नहि लिअ हमरो हमरो है के तो टेंशन ठीके नहि। ठीके भेल ओ ओगरी बोगरी औनी बौनी से के बियाह करतै भने अपन उड़ै गेल केकरो साथे ओते रुपैयो बचि गेल जाय टेंशन नहीं लेबै ओना तऽ इंटर के एग्जाम दित के तऽ बियाह शादी कतौ खोर करबे करतियै हम बाबू लगा चल। चाय बनबै छी चलू लेकिन आइ काल्हिमे केकरो पर विश्वास नहि अहाँ भरोसा सब नहि। कथी देखै छी आइ काल्हि बाल बच्चा पर कखनो भरोसा नहि करी कखन बाल बच्चा अहाँके इज्जत प्रतिष्ठाके ताक पर के राखि देत अगर ओकरा बियाहे करऽके छलैया तऽ ओ हमरा कहत रह कहू तऽ हर माय बाप एकटा सपना मोनमे राखै छै कि गरीबो रहै छै तऽ ओकर शादी विवाह नीक घरमे करी 10टा सर कुटुम्ब दरवाजापर आबय खूब धूमधामसँ करी ताकि समाजमे हमर प्रतिष्ठा रहए आ बाल बच्चा यदि एहन कुकर्म कऽ लै छै तऽ कतहु माय बापके ओकरा पूरा खानदानके कतहु प्रतिष्ठा रहै छै ताहि लऽ कऽ हाथ जोड़ि कऽ अपने सबके निवेदन करै छी आ जते बाल बच्चा ई वीडियो देख रहल छी सबके हमर एकटा सन्देश बुझियौ उपदेश बुझियौ चाहे जे बुझियौ एना माय बापके ऊपर कलङ्क नहि अथी करियौ माय बाप कतहुके नहि रहै छै।